बंटवारा करतो बंटवारा। और भाई तो गद्दारी करता है रे। आज उससे हम बात कर रहे हैं, आज पूरा फाइनल करवा लेंगे। चाहे पता हो देखी तक कई बोझ ताक में अपने ता सुतल रहै देखिए। छियै, हमरा उठेबै। ये हम सुतल है बुझियो, अखन तक सुतल है अमोल वाली। दीवाना नहीं, साला दीवालो मजबूत हो गया है, साला टूटिए नहीं रहा। गाय भैंसी के लेल लगै छी रहा अरे की करै छियै यहाँ? ये कोई चीज के बरसात के टाइम ऐसे लगा दे छे, एगो एगो चदरा लगा देती रहा। अच्छा, हियां पर घेर देबै तऽ काम हाँ। करू करू। दिक्कत हम होय ना दिन में। हाँ, ठीक है, हम उधार लगा दै छी। हाँ, लगा लू ओकरा। कनी गोबर उबर के कनी कुछ खोजू कि कोई ले जेतै ओकरा। बहुत जमा हो गेलै, बरसात में कीड़ा उड़ा होइ है। अच्छा, हम बात करै छियै मुखिया जी से, कनी कुछ पैसा मिलतै ने। हाँ। तऽ कनी हम बात करै छियै बाथरूम उथरूम के लेल। अच्छा, देखै छियै, मुखिया जी से बात करबै, एकरा तोड़ के सेट लगवाबै। ठीक है, ठीक है। कहली रहे रमु आके कि कनी रे आके सेट लगा दही, तऽ की कहै है कि 1200 रुपया लेबै। रे बोह के पौधा, तोरा देबो 1200 से अपने के लगे खेत लेबै। हाँ, अपने 12 रुपया में काम हो देता है। आ उ खाली दूगो छेद करबै आ दूगो बम्बा घुसेबै, और कथी करे के है? एमे 1200 मांगी है। तब बुझियो। हाँ, भागबू हो के पोता के अभी छिचियाई है, अभी उन्नी उन्नी घूमै है। ई नहि होइ है कि हाँ से भेलै कि हाँ काम है तऽ छुट्टी छियै तऽ कऽ दै छियै जे मिले से। आ देख। पत्थर से न मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से न मारे मेरे दीवाने। जमाल पर रे। काय पिया? कनी पानी पिलाओ। पानी ले यार। हाँ, बुढ़ापा अच्छा, में लाबै छी। नहीं आप सकै है। दियौ कनी पानी, लाउ कनी पानी पी लै छियै। कहले रहियै हन ओकरा श्यामू के कनी जे से कनी खरीद दिए रे बौआ, दूगो छेद होता से कऽ दियै आ जे पाइ लेबै से लिए। कहे हमरा छुट्टिए नहीं है, तब की करियै? अब ऐसे जादे गिलास पानी पिलाउ। की भेल से? कहली रहे, आब हमरा काम में आब सकै छियै, देखै छियै। तऽ सकबै नहि तऽ केना हेतै? आँय, के चर्चा कैलक के? आब की कहू? आँय, के कैलक चर्चा? रहै है कोइ नहि एक आदमी। कैलक। कहले बुझियौ। रहे कि कनी आब कह देखियौ। जेते रहे, गाय के लिए आब देखियौ। दिक्कत होय रात में बरसात के समय। देखियौ, अमोल वाली के देखियौ। अखन तक सुतल है। बुझियौ, अखन तक सुतल है अमोल वाली आ हम सब 6 बजे से भोर में ई करऽ ऊ करऽ, भैंस के देखऽ, गाय के देखऽ, बुझियौ कते काम हम करियै। आँय? जेठ छियै तब की करियै? आब जे हेतै से ना देखले जेतै। बुझे नहि ने छियै? गाँवमे जाइ छियै ने तऽ कहै अहाँके अहाँके जे छोटकी आ भरि दिन सुतले रहै आ तऽ कनी दिक्कत हो जाए ना। हाँ? बात है। तऽ कनी चीनी धऽ के कनी शरबत बनेती रहे तऽ कनी अच्छा, शरबत गर्मी पी- बहुत है, देखै छियै आ गर्मी पहिले के चलू ना, कारण। पानी कनी पीऊ चीनी ना। धऽ के कनी देल है नींबू चीनी पानी एहिमे देल है, पीऊ ना। कनी नींबू देतियै रहे तब ने। यहाँ तेल है। बुझबे नहि करै है, बुझियौ। नहि, आब हमरा शरीर नहि सकैया। आब जे है से लगे है कि 75 साल में पहले के लोग सब जिए छलै, आब हमरा लगे 55-60 साल जीबो, ओहिसे ज्यादा नहि जीबै। अहाँ सब जे है ने इंदिरा आवासी वाला सब जे है से लेकर के कनी मकान उकान ठीक करा लेबै। हाँ, मतलब हम जे इंदिरा आवास जे ले लेबै आ अहाँ कहै छियै हम मरि जेबै तऽ पैसा सब हेतै के? होतै ने छोटका, हेतै ने। आँय? ओ आबे बाहर से तऽ ओकरा कहबै। अखन तक तऽ हमरा होबे नहि केलक तऽ बाहर से के केलक? आबे ओकरा कहबै फोन कऽ के, छेदीलाल के कहबै फोन लगाबै ले रे, पाइ ओइ नहि भेटै छै भेजै छै पानी तू। पी ली, हमरा काज बड है, नहि तऽ अपन पकड़ू आ पीऊ, हम जाइ छी काज करै। अच्छा, ठीक है। अच्छा, हम पानी पी के कनी चेक कऽ लै छी ताले। हमरा भरल जवानी मन हमरा छै बड़ सुहानी के हमरा तोरा सब भऽ गेलै प्यार की करू ये बोलू। बुझियौ, कते काज रहै है, ई देखो ऊ देखो, हैं, बड़ परेशानी रहै है। 8 बज गेल। ये भोसड़ी के, ये भोसड़ी तू सुतले छे? 8 बज गेल, उठ के खाना पीना बनेबी। हमर भाई के देखी त कथी खटर पटर करे, कथी के खटर पटर आ देखी त गे। अइयो तऽ एना केला कहै छै ये अहाँ? भोसड़ी 8 बज गेल, तोरा पता हो? देखी त कै बजे। तऽ 8 बजे अपने तऽ सुतल रहै देखी छियै, तऽ हमरा उठेबै? ये हम छोड़ न, मेहनत करके आबै छी, थकल मरल रहै छी तऽ हम सुति रहै छी। तू कर एते करे छै, खाली खाना बनबे कर। तऽ अहाँ उठेबै तब ने हम उठबै, कि हम अपने उठि जेबै? उठबे तू कि हम तोरा डेली उठावे जइयौ? आय अहाँ नहि उठेबै तऽ हम केना उठि सकलियै? जो बताउ ने। खाना पीना बनाओ। कहै जो छै कि, कहै छै कि चिपकल। चिपकल रहे तो रात भर ला नहीं चिपकल रहे, 1 घंटा ला नहीं चिपकल रहे बे। आय अहाँ ने कहै छियै चिपकल है, ओ तऽ जो। छली सुतल। जो जो खाना बना। देखी हमर भाई खटर बटर सुने में लगी करे यौ, कि जानै छियै की? बैठू ने। हाँ बोलू ना। मैं हल्ला चिल्ला कहै छल अहाँके बड़का भाईजी। कैला? कोनो अथी वाला झंझट है कनो जे हल्ला चिल्ला कहै छलै। कहै छलै कि बोला छोटका एगो नहि कहै, छोटका के कनियो नहि आबे है, एना एना बात है कन। जाके छोटका के जाके कही ग। हाँ तऽ हम तऽ सुतल छलियै, पहिले कनि कनि हम सुनै छलियै। हाँ तऽ कनि जाके बात कऽ लेबै, केना की है नहि है। हाँ जाके बात कऽ लिअ। ठीक है, हम अभी जाइ छी। अहाँ जाउ। खाना बनाउ। खाना हम बना दै छी, हइये। हम अभी अब हम जाइ छी। हाँ जाउ तऽ। कनि अहाँ जाउ। खैनी खा ले जो, फ्रेश उरेश हो के अब जेबै, कनि काम पर कनि बात उत कर लेबै। अहाँ जाउ, खाना पीना बनाउ, नाश्ता उस्ता ताले हम बनाउ। जाउ ताले सब्जी उब्जी लाबे ला। हाँ जाउ अहाँ। हैं? मार्केट जाउ। अहाँ जेबै उधर? कहाँ? हाँ मुन्नी, हम जाके बात कर लेब। अहाँ जाउ। ठीक है। साला की होले बड़का भाई के? हमर साला हमर बड़का भाई के ना बुद्धि भ्रष्ट हो गेलै साला के। साला 4 पैसा कमाने क्या लगा उ साला, नहीं तो मौगी के पीछे पागल हुआ है साला। वो मौगी नहीं है कि वही नहीं है। आज उससे हम बात कर रहे हैं, आज पूरा फाइनल करवा लेंगे, चाहे वो रहे घर में या हम रहे अलग तलग, सब हो जाएंगे आज। आज हम घर वाली के इतना गुस्सा सोचे है, आज नहीं सुन पाएंगे। आज हम जो होगा, आज हम अलग हो जाएंगे, सब कुछ करवा लेंगे, इतना झंझट नहीं रखेंगे। चलो चाय के चाय हमर गया हलुआ पर, पहले जो काम है काम करो। हमर जे भाई जे है, हमर पूरा अथी कर दी, टेंशन हमर दिमाग में एते घुसा दे, एते घुसा दे हमर। ओ भैया हो। हाँ बुआ। की कहै चाचू, घर में तू डेली लड़ाई झगड़ा केना करवाबी छौ हमरा हमर घरवाली से? आँय देख बुआ, आब हम भेलियो बूढ़ पुरान, आब फौजी के भी अब उम्र नहीं रहलो। आब अपन ओकरा माथा में की दर्द है नहि दर्द है, ओहो लेल पाइ चाही हमरा। आब जे है से कनि तू सब बौआ छै तऽ कनि कनि कऽ दहऽ यही। कर तऽ देबै हम, लेकिन डेली हमर घर वाली लड़ाई झगड़ा करे हमरा से कि हम अलग हो जाएम, फन्ना हो जाएम, हम एकरा सबके साथे नहीं रहम। की कहै चाहै छौ तू सब? कनिया के चक्कर में नहीं रह। ई सब बर्बाद कऽ देतो। जेना अपना सब बर्बाद होल छौ दुनू भाई मिल बर्बाद। के। मौगी के चक्कर खतरनाक होए भाई। उ सब बर्बाद कऽ देतो। हमर बात मान ना, पहले तू ई नहीं। काम छोड़, पहले 2 मिनट आबो तू, तू बात करो हमरा से। तू की कहे चाहे छो, नहीं कहे चाहे छो, हमरा बात करो पहले चाहे छो, अब बताबो। तोरा बोल तऽ बोल, पर पंचायती बैठवा दियो। तोरा सबसे की हो कि हम अकेले दुनू प्राणी कते खटबै। अब तो देखे छी कि हमरा एको गो बाल बच्चा नहीं है जे हमरा कोई साथ देतै। अब तू दुनू अयली, तोरे दुनू अब तो देखबी भाभी। आब तोर दुनू के बाप रखना है तो माय रखना है तो तू दुनू देखबी। अब कन्या के मर्जी हो, तोरा जेना रखे नहीं रखे, अब से जने। अब जे बौआ देख ले नहीं होय तो पंचायती होतो, अपन देखिए। आब हम की कहै छै कि मुखिया तू बोलाऊ, मुखिया बोलाबा। पंचायती करवाबा। घर हिस्सा करवाबा आ जे सामान सामान है सब कुछ बंटवारा कर। काज करे पड़े है हमरा दुनू आदमी के, आँय? बुझियौ, नाम कर तऽ गोबर कर तऽ ई कर तऽ ऊ कर, बुझियौ। आँय, कते मेहनत करे पड़े है हमरा सबके, आ तैयो छोटकी जे है तनिको नहि बुझे है, बुझियौ। आँय, हमही सब भरि दिन काज करबै, भैंस के देखऽ, गोबर चूनऽ, घास करऽ, बुझियौ। हम ई कहे चाहे छी हमरा घर वाली कहे कि हम नहीं रहब अहाँ तामे हमरा अलग करियो। किया हमर होते तो देखले जेतै आप हाँ। भगवान ऊपर वाला जाने। भौजी भौजियो आ गेलै। भौजी भौजी से पूछ लियो। खुसुर फुसुर होय है। भौजी वो बात कहे के चले नी अहाँ बैठू भैया लग। की भेलै माथा पर हाथ धैने छियै अहाँ? वही है कि अलग होबै बंटवारा करते हमरा तऽ करेजा फट गेल। अब हम नहीं जानै छी। कोन बात ला? कहे हमरा बंटवारा चाही। आब हम की कहबै गाँव समाज में की मुंह दिखेबै? आब तऽ कहते सब आदमी सब यहाँ सबके घर वाली टेढ़ है। चाहे भौजी छी तऽ भौजी के हम अहाँके रिसेप्ट करै छी, लेकिन की बताइए आगे के देखे के चले के है ना। हमर घर वाली कहै छै जे हम आब हम अलग हो जाइ छी, अलग के हम दुनिया जिए चाहै छी। आब की करबै? आब हम बहुत परेशान हो गेल छी। अब की कहू हम आप सबके? उहे चलते कहै छी मुखिया के बुलाओ, पंचायत करवाओ। कते कमैले, कते कमैले, कते कमैले तू? भौजी यहाँ गलत करै छियै। कते कमैले अहाँ हमरा तू धक्का मार देलियै। हम अपनी घर वाली हमर आइते अभी सब्जी लेके तऽ अहाँके सोचलू की होत। तू समझाबू ना भैया, एना कहू मारते हमरा धक्का में उल्टा देता। के पर बउआ, लेकिन ई जे नहीं अच्छा होता हमरा कन्या के अगर कुछो कहबे तो तऽ ई अच्छा होत अहाँके कि हमरा उल्टा देलकै छोट भाई के। तू अगर चाहे छे रोड अहाँ पे चुप आबे। रहू ना, छोड़ू ना, अहाँ चुप रहू। आबे दियौ हमर घर वाली के। एकरा आइ कथी जे बुझाइए? आइ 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 जे होते से होइए जेतै। एकरा तऽ हम कूटि देबै हम। भौजी एकरा तऽ हम भौजी कूटि देबै छी हम। तऽ लिमिट्स में रहू। कूटि देबै हम। आया बैठो हमर घर वाली के। नारी से सबके आए हम कूटि देबै। आया बैठो हमर घर वाली के। आए आए हम समझा दे छियै। आए ये पार जा ये पार मारू ना। भौजी हाँ ना। भौजी हाँ। तू हमरा सबके साथ गद्दारी करे छ। हमर घर वाली रे तो तू आइ ना मिल के ना मार और भाई तो के गद्दारी करता है रे। गद्दारी करता है। गद्दारी उठाई ना नहीं सब उठा दे ए बेटा रे, ए बेटा माई के बुला के ले गया रे। ए माई के बुला के ले गया, जल्दी जल्दी चल। हमर पप्पा के मार बैठिया मारू। मार लगे सब बड़का पप्पा मार लगे। कथी भेलो जे? मार ले पप्पा के बड़का पप्पा सब। कथी ला? नहीं पता, जाई जल्दी जाई। आ, हम जाइ छलियै सब्जी लाबै ला, कहलकै एना एना बात है, जाइ छी बात बिचार करै ला। कथी भेलै? जाउ कहीं जल्दी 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 जल्दी। चल तऽ के छलै रे? बड़का पप्पा सब। चल। हमरा घर वाली के आबे दे अमूल वाली के। की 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 ये सतनिया हमको मारा है। हाँ? ये सतनिया हमको मारा है। बेटा इसको मारो। ये सतनिया हमको मारा है। तू मार दे। ये अमूल वाली हमको ही मारा है। ये हमरा हाँ ये देखो इसको ना भैया चोदी। मारा मुली वाली की पैसी। मार सतनिया के, मार सतनिया के। अरे ये जा कथी बुझायो तोरा? बंटवारा करतो बंटवारा। हाँ बंटवारा चाहिए हमरा, बंटवारा चाहिए, बंटवारा। सब दिन भाई के खा ले ना गे। सब दिन हमरा बंटवारा चाहिए। भाई के खोगो ना, जो ना भाई के खोगो ना। हमरा साई के केला खैबे। ये अमूल वाली मारने गए हमर जानू। अपना खोल। ए तऽ काटे दही मोरे दही। मोरे दही। हाँ, जाय दही। बोल लगेबी। हमरा से मुंह लगे। बॉय छै तऽ बॉय नहीं तऽ रह। हां तू छोड़ दे तऽ छोड़ दे नहीं हम तो छोट नहीं छी तऽ हमर दूल्हा के केना मानलियै? नहीं हम कथी बंटवारा करतो? हाँ? कथी के सती के बंटवारा? हाँ बंटवारा चाहिए हमरा। तोरा लगने रहो मुछड़िया के। बंटवारा करतो बंटवारा। जे बंटवारा जे कहतै हैं? त हमर साय ओते दिना से बाहर कमाइ है सब बना के देलको ह त बटवारा नहीं कर। ए तू काहे बोलेगा बीच में? ए तू ना बोलेगा, मेरा भाई है, भाई के तरह रहो। हमर साय नहीं देलकै यार। तोर साय कथी उहे खाली इधर कर हो उधर कर हो, बस देखिए गोबर के गोबर खराब कर देलको। के के मर्दा रहते बर के नहाइते भेलौ, इहे गोबर के लिए त भेलौ, इहे घास के लिए त भेलौ। ये धकिया किया बोले छै ना? हैं तू ना कलिए कि तो साय कर। हमर साय कलकै हम कलिए साय बाबू एक केना होय? भाई के खोना, भाई के खोना। ये कर दे ये हम देख लेबै पंचायती में। आप कथी समझा ले अपन साय के, समझा ले तू अपन साय के, समझा ले। हम समझल छी। हम भैंसू छी के हम समझा ले तू अपन साय के। ए भौजी की होले, की होले, की होले, की की भेलै, की भेलै, की भेलै? मार नहीं करियो, की भेलै? बंटवारा करते। ए बउआ रे, तू ई पकड़ले मुखिया के बोलाई नहीं। बंटवारा बंटवारा करै छै बुझते बोल। बाप रे बाप, मोने मार ले, मोने मार ले छिनरिया छोरी के, मोने मार ले छिनरिया मौगी के, मोने मार ले छिनरिया मौगी के, मोने मार ले छिनरिया मौगी के, मोने मार लो, मोने मार लो। ए बउआ रे, मुखिया के बनाई दिया रे। ए पहले रुकू ना, पहले रुकू। मैं दूल्हा के कह फैसला हो जाए, हम आबै छी मुखिया के बना के। मुंह के लाल करो ओए भैया तू अखन कहां के। ये को हम ए रुकू ना, ए रुकू ना। आप हमरा तो मुंह लगाएला और झगड़ा करै छियै, दूर जाइ छियै। घर के कथी कह लेबै अहाँ? टुनकी में चल बंटवारा कइल। हमरा बंटवारा देखना बा गेलो बा दूल्हा मर गेलो एगो दूल्हा जतो। ए अहाँ कर टेंशन लियै छी। जतो दूल्हा बा ध देलको तम्मा के बेमारी भगवान। आए तो तोरे कम्मा के। आवे दे मुखिया के, आय हो जब पंचायती आय हो तो आवे दे मुखिया के। बैठम हियां पर। बोला बोला मुखिया के आय के बैठबे करे के भैया चोदी के बैठबै के बैठबै तोरा जते के बोला जते बोला बोला के बोला ले तू बोला। ए बेटा, बोला बेटा, मुखिया के जल्दी बोला के लेके आ। पंचायती हो जते सब कुछ हिस्सा लेके मुंह जाए। लगावेला भैया चोदी। ओ मुखिया जी, यो मुखिया जी, यो यो, अरे उठू, हम छी, अरे हम छी रूप कुमार, उठू ना। हम छी रूप कुमार, उठू उठू। की बात है बउआ? अहाँ यहाँ पंखा में सुतल छियै, हमरा झिंगा पोठिया में मार होले, जल्दी चलू ना करी देख लियो। झिंगा पोठिया के है बउआ? अरे झिंगा पोठिया के नहीं चिन्है छियै? ए केकर अरे बेटा? बिकल के बेटा, उ जे बिकता छलै ओकरे बेटा, करी चलू देख। और मादर चो ओकर जमाना खानदाने खराब है। करी चलू ना देख लियो, भयानक मार होय, खूना खराब हो जेतै, करी चलू जल्दी। जगह दुनू भाई में भेलै यार। हां झिंगा पोठिया में, करी जल्दी चलू, जल्दी चलू। जल्दी आओ, जल्दी आओ। हां हेलो। अरे आउ ना अहाँ। हेलो। अच्छा हमारे कने एगो अथी पंचायती करके आ रहे हैं, दोनों भाई में झगड़ा हो गया हमारा। जल्दी चलो। ठीक है, हाँ ठीक है, खाना खाना बना के रखो। अरे ओकर खानदाने खराब है हमारा। अरे खंती तंती उठा ले चला। केकरा बोले छै? बोला ना के भैया चोदी। ये भैया चोदी बोला ना। कट्टू कट्टू पे मुखिया जी आ गेलै, मुखिया जी, ए मुखिया जी आ गेलै। प्रणाम मुखिया जी। मुखिया जी बैठू बैठू। असने मुखिया जी के प्रणाम करता जैसन बोला मुखिया जी। हमर कनिया असने मुखिया जी के गुमान करता। तोरा बाप के बियाह हम करबेलियो आ, माई के बियाह हम करबेलियो आ। Amazing! हमारा तोरो बियाह हम करबेलियो आ। कनिया आओ, कने रहता। ना कने आराम से बोलियो। ए ऐसा बात है ना। ए चचिया चुप रह रे। अच्छा सुन ना, ये तू बड़ चिकन छाला रे। शांत रहो। ए कनिया शांत रहो। ए क्या हुआ? क्या कहें मुखिया जी, अब हम सबका अब उम्र हो गया है। अब हम दोनों प्राणी का कहते हैं कि अभी दोनों बंटवारा करेंगे। अब का क्या चीज का प्रॉब्लम हुआ है? कहाँ बंटवारा होगा? रोटिया बंटवारा करते छी, पी लेते। हम बंटवारा करे ला हम चाहै छी। कमेलकै हइये नहि, ई लेतै। सुनो यौ मुखिया जी। हाँ बोलू ना। हमर दूल्हा सब दिना से पैदे से रहल है, कमा कमा के भेजे छलै, कोठा उठा जते भेल हम सब बनैली है। एकर दूल्हा जे खाली गोबर पानी में लगल छलै, तऽ ओकरा हम देबै कि हम अपने रखब? आँय, हम उहे ला हम चाहै छी हमरा आधा अथी कऽ दिअ। अरे अरे तो बोला ना, का करे मौगी का, मौगी का बर्बाद नहीं बोलेंगे, मौगी का हमारे बर्बाद। घर वाली बोल रहे हैं, हम बोलेंगे काहे ना? हमारे घर वाली बोल रहा है तो हम चुप है। सही बोल रहे हैं हमारे घर वाली। जमीन के खरीद ले बोले। ए हिया मुखिया भांड उखाड़ने के लिए हाथ आया उखाड़ने है। के लिए मुखिया आया है। हाँ? मुखिया जी, मुखिया जी आप ही बोलिए, आप ही सब कुछ लगाइए, सब कुछ करवाइए आप ही। हम कुछ नहीं बोलेंगे, आप ही करवाइए। देखो। साला मौगी के भगवान। मोबाइल आ लड़का, अरे झिंगा सर में गोली मार देगा देख मुखिया, लो, ज्यादा नहीं बोलो मालिक। तू। ए मार हाँ। चुप बोलेगा तुमरे? हाँ बहुत आगे बोलता है, देखते हैं मुखिया जी। तुम्हारा बड़ा भाई है ना? हाँ, बड़ा भाई है ना? हाँ। आ मोगी, ए ए मोगी, हाँ चुपो। तू शांत हम रह। छी ना, हाँ चुपो। ए मोगी, शांत आगे रहो। बोले है ना सबके हम फैचा। हाँ, चुप शांत रहो वहाँ। दिक्कत है? हाँ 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 बंटवारा कर दो। हाँ तो एक कोनी दे, 1 2 3 4 आ ई हो गेल लैट्रिन बाथरूम। हाँ लैट्रिन बाथरूम दुनू यूज करबै हाँ दुनू आदमी। हाँ आ दू दू आदमी के रूम बंटवारा कर दै छी। हाँ। जमीन हियां से उठा दै छी। हाँ लैट्रिन बाथरूम देवाल घेर दै छियै बीच में, बीच में देवाल घेर दै छियै। के बीच में, हाँ बीच में देवाल घेर दै छियै। देखू मुखिया जी, हां बाजू। देखू अहाँ कहलियै पैखाना में दुनू आदमी कर। नहीं नहीं होत ओहिमे। हम हम हमर दिन में पैखाना करबै, एकरा राति में करे पड़तै। नहीं, हमर पैखाना हम अपने करब। से पहिले बुझि लिअ। आ दिन में रात में आवेला कखन तो आ सकते लैट्रिन बाथरूम। दिन में रात में कर नहि, जाए। अपन दिन में झिंगा। करब तऽ हम राति में करब। मोगी रंडी से बियाह कर लिया। मुखिया जी फालतू बात बोल भाई तो अभी मारे लगा। अरे! ए, मुखिया के ए, तू मुखिया के हाथ लगा रे, तू मुखिया के हाथ लगा रे, मुखिया के हाथ लगा रे, मुखिया के हाथ लगा रे, देखियो माथे में हाथ लगा। देखियौ कथी मौगी। सुन ना, हाँ मुखिया जी, मोगी से बियाह कर ली, बड़ा रंडी हो रे। ये बात बोल देलिए मुखिया जी, मुंह बड़का संभाल के बात करियो मुखिया जी, गलत बात होए। बात करी, माँ के प्रणाम करे। मुखिया इधर जी से के मुखिया जी वाला बड़की बात है, करियो। बड़का है, बड़की है, बड़का है। एक कोई बोले है बड़की, देखता बड़की के रमोल वाली के। वो कैला नहीं बोलता है, वो कुछ करने नहीं है, ओकर घर वाला कैला बोलता है। बड़ा करवा। हाँ बंटवारा हाँ, कर। है दोसरा के इज्जत हम कहिया कैला? हाँ, दो और रूम। हमर दूल्हा हमरा कमा के दे, हमरा सब किछ दे, त हम दोसरा के इज्जत कैला? हाँ तो तू अपन दूल्हा वाला अपना अंदर में रख। हाँ, हम अपना दुनिया आ वो अपन दूल्हा वाला अपना ई में रख। दोसरा के इज्जत हम कैला कर? हम अपना दुनिया उधार लेके चलम, किछो क अच्छा के चलम। सुनो। हाँ आ छोटकी कनिया सुनो, दूगो रूम अहाँ के भ गेल, हाँ दूगो रूम बड़की के हो गेल। हाँ लैट्रिन बाथरूम अभी एकाएक नहीं, बड़का के ओते पैसा नहीं है। बंटवारा नहीं होता, बंटवारा कैला नहीं? तब नहीं होत बंटवारा। मार पीट के बाहर निकाल देबै। तऽ हम मुँह भैंसी के दूध ले देब, पहिले कह दै छी। ना ना, हाँ अच्छा भाई, नहीं नहि देब। ए, ओइसन ऐसन दूध हमर अथी पर बुझ गेलियै। सुन, दूगो रूम दुनू आदमी के दू दू रूम। हाँ। लैट्रिन बाथरूम एक आदमी यूज करता है, एक आदमी मतलब यूज दुनू करता है। दुनू आदमी। हाँ दुनू आदमी दुनू यूज आदमी करता है, यूज करे। दुनू आदमी में- भैंसी के दूध दुनू आदमी के यूज होता है। करबै से न करबै, हम कोनो बड़ हो जेबै गाँव में। ए मुखिया जी बात सुनू। बड़ सरल ई दुनू मुखिया जी, आब। बड़ पंचायती ई बात बैठबा के आइ के बड़ बाद तऽ ई दुनू भेल अपना आइ समाज में साहब, अपना छोड़ू इमेज ना, खराब राजू। आइ झिंगा झिंगा, बोलू मालिक। आज के बाद घर में झगड़ा नहीं होना चाहिए। हाँ हमरा ना नहि कहू। तुम अपना घरवाली के बोली पर रहो आ ना ई कोठिया एकरी मम्मा के प्रणाम करे, अपना छतरी पर ले रहे। देख लिया मुखिया जी, देख लिया। पंचायती बैठा के- नहीं ए, हम आबे। ए, कोठिया, ए, कोठिया। हो गया, हल्ला नहीं करो। क्या? हो गया, हो गया। अपना मौगी का कन्या का समझा लो। हम समझा लेंगे। आइए मुखिया जी, एगो बता बात और बस। वाला है। लगावे हमरा से। अंडी मंडी संडी आ जे झगड़ा करे ओकर मौगी रंडी। होता इहे रंडी होता ए, ई होता झगड़ा झगड़ा खत्म करो। उठो ए बड़का, उठो, जाओ। एको बेरी बोले है। जाओ रूम में जाओ। ए, चुप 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 चुप। मुखिया जी एगो बात।